ए, पैसा कब देगा रे? मालिक अभी हम कुछ नहीं कह सकते, अभी हम डिस्क्रिप्शन में पड़े हुए हैं। बाबा एगो आदमी के जाते हमर देखलियै हन। बाबा 3 लड़का गया इधर, देखे क्या? लाख लाख शुक्र है कि साला बच गए। बाप रे। बेटी चोद लाख लाख करके 2 लाख हो गया, मेरा पैसा कब देगा रे? पैसा कब देगा? पैसा दे रहे हैं, गर्दन छोड़िए, गर्दन छोड़िए तो पैसा दे रहा है। मार दीजिएगा तब पैसा कहाँ से मिलेगा चलो भाई? कराओ। पैसा दे रहे हैं ना, चेक लीजिएगा। हाँ दो। तो एक पैसा रुपया कौन भी कम कमी नहीं है? होना चाहिए उसमें। चेक में कमी थोड़ी होता है, चेक भर देंगे एकदम। लाओ। पैसा कौन पूछता है यार, आप तो एकदम पैसा दिए नहीं कि जाने ले लीजिएगा। पेन है? हाँ पेन दे रहे हैं। वैसे हम दूसरे पेन से नहीं लिखते हैं। Oh, no. तो ऐसा काम कीजिए कि आप कल ले लीजिएगा चेक। क्या कहा? कल देगा पैसा? कोई बहाना नहीं चलेगा, अभी दो मेरा पैसा। ठीक ठीक, अपना पेन ही दीजिए, लिख देते हैं। लीजिए चेक। पैसा पैसा करते रहते हैं आप जैसे आदमी सब जना 50 आदमी से पैसा ले चुका, मेरा मतलब है दे चुके हैं उन्हें। मेरा पैसा इतने दिन से क्यों नहीं दे रहा था? अरे नहीं देता रहता है लोग सब, जाइए मर दे। पैसा पैसा के लिए आप गला पकड़ लेते हैं, आइंदा देख लिए तो पैर तोड़ देंगे पैर। हाँ बौआ प्रणाम। हाँ? नहीं चिन्है छी? अरे पैसा नहीं नहीं, बाबू बाबू आ पैसा कहिया देबी तू बोल, कहिया देबी? नहीं देबी? भैंसी खोल लेबो घर से, तोरा की बुझा? ठोंट दाबि दाबि के लेबो, मारि देबो ठोंट दाबि के, तोरा की बुझाओ रे? जमीन लिखा लेबो साला जमीन। रुक तऽ तनी। साला पाई क्या देबी रे? तू है कौन रे? हमरे नाम जमींदारवा है, तोरा की बुझाओ रे? पाई कहाँ देबी? मालिक कितने पैसा है? 5000 ना? 5000 सूद लगा के तो 1 लाख भ गेलो हन। 1 लाख? नाटक करे छै सार, पैसा कहाँ देबी जल्दी बोल। मालिक पैसा आ गया, साँझ तक जो है पैसा मोबाइल में ट्रांसफर भ जाए। लेकिन मोबाइल में तो 30,000 होए है। मालिक अहाँ के जो है ना साँझ तक पैसा भेज देब, साँझ तक मिल जात पैसा। लेकिन मिलबी ही कहाँ तू? साँझ के? हाँ? साँझ के तो हम रहे छी यहाँ बाबा धामा का जे दुकान है दूध दही के, ओती पर हम रहे छी रोज साँझ के। उ कहाँ है? उ तो बीनी में है, बीनी गांव में जे है ना वहाँ पर है दुकान, दूध दही पनीर ये सब जो है ना ऑर्डर पर मिले है, घरों तक पहुँचा दे है। अहाँ घर में जाकर शादी विवाह मटकोर मरनी जते सब में जे फंक्शन हो ओहिमे अगर दही दूध मंगवावे ला चाहे छियै तो हुएं से मंगवा लू, 1 नंबर क्वालिटी के दही। ओ अहाँ जे मरबो करब ना तो हुएं से दही मंगवा लेब, बड़ नीक दही रहे है। ठीक है तो मालिक चलै छी, शाम में मिल जाओ हुएं, अहाँके पैसा मिल जात, अहाँ चिंता नहीं करू। ठीक है मालिक मिल जात पैसा, चिंता नहीं। साला चिंता तो नहीं कर छी, हम टेंशन कर छी। साला तू मिलबे कि नहीं मिलबे कोई पता है नहीं हो। साला दिन खराब है साहब के बुझा लेना। भगवान आज अगर बचा लो ना तो 1 किलो लड्डू चढ़ेवा, 1 किलो बहुते हो जाए, आधा किलो चढ़ा देवा। Oh no! साला कहाँ से आबि जाए साला। बचरा कोई जोगाड़ लगबे पड़ते। रुक रुक रुक। कहियो मालिक। ए, पैसा कब देगा रे? मालिक अभी हम कुछ नहीं कह सकते, अभी हम डिस्क्रिप्शन में पड़े हुए हैं। डिस्क्रिप्शन में पड़ा हुआ है? हाँ, एक कपार हाथ कैसे फोड़ लिया? वहाँ पर जो है ना दूगो साइकिल जो है क्रैश कर गया, हम वहीं पर खड़े थे बीचे में, तो ऐसे ही हो गया, कपार फूट गया। साइकिल से ठोकर मारा कपार फाड़ दिया? जी। Oh, no. चलो सब हम नहीं जानते हैं। तुम्हारा 14,000 का 28,000 हो गया, कब देगा हमको पैसा जल्दी बताओ। कितना है मालिक? 28,000 हो गया, 14,000 का ब्याज लगा के। 28,000? मालिक एक काम कीजिए, आप 2,000 रुपया और दे दीजिए हमको, प्लास्टर करवा लेंगे और आपका 30,000 लौटा देंगे। 1 रुपया नहीं देंगे, हमरे नाम है माधव चौधरी, समझ गया ना? 1 रुपया। क्या बोला रे, क्या बोला तुम? मालिक आपका नाम ही ऐसा है, क्या कह सकते हैं। मालिक 2,000 रुपया और। 2,000 रुपया, 1 रुपया नहीं मिलेगा। दे दीजिए ना मालिक। अरे क्या हुआ पिताजी, ऐसे कुत्ता की तरह क्यों खींच के ले जा रहे हैं? आदमी की तरह ले चलिए ना। पैसा चाहिए तुम्हें? पैसा ना। अरे ले लो, दोस्तों के साथ पार्टी कर लेना। अरे दोस्ती नहीं है पापा। तुम्हारा जो दोस्त था सो? अरे वो तो कब का मर गया छोरी मंग चक्कर में, हाथ काट के। बेटी चोद, हाथ काटा था कि कुछ और ही काटा था? नहीं पापा, वो तो हाथ ही काटा था। अरे तो मेला देखने के लिए ले ले। अरे मेला तो है ही नहीं पापा, मेला तो 4 महीने बाद है। अरे तो 14 तारीख को बेलन टांग डे है, माल को घुमाने के लिए ले लो। अरे पापा माल तो है ही नहीं। जो साला तुम जो है तो जिंदगी भर बकरियां भैंस चराना। लो चख लो, भटक लो। सीधी चुपचाप। कथी रे? पेंट पेंट जल्दी सीधी। रंगारी को कमी रहती है ना, फट गया, जल्दी सीधी। अरे पेंट के तो गायरे फटल हो कन। 1.5 इंची रे, कहाँ से रोज रोज फरवा के आबि जाइ छी? ए बहुते आदमी के जे है ना कर्जा लेने, मतलब देने छे बहुते आदमी के कर्जा, तो ओकरा सबसे जे पैसा मांगे छिए ना तो उल्टे मारि बैठे हैं। कियाकि जे हम जे है ना रंगदारी से पैसा मांग ले छिए, तें दुआरे मारि बैठे हैं, पेंट आर फाड़ि दे। की करिए, आदमी सब पैसा ल ले है, दै के नामे ने लेत रहे है। बड़ा बढ़िया जगह से फाड़ि देने हो। कनी सीधी ने यार, तुमो छे ना सीधी? हाँ। रे रोज रोज जे फाड़ के आबि जाइ छी, जे टेलर तोरा बाप के आउ ले, तो पैसा पुरनका लेके आ तब सीबो पेंट। ते तोरा पैसा चाही, पैसा आय पैसा पैसा करत रहे गन। रे? छी पहिले तू पैसा पैसा कर छे। अभी तोरा हम 5,000 के नोट आनि के दै छियो। 5,000 के नोट? हाँ, कहियो 5 दिन देखै छी 5,000 के नोट। रे चाय तोर बाप कहियो पिलको हन। रख चाय, पैसा के दे दो रे। रख चाय, चाय, चाय रख। कनियो उजलेलो तो हम यहाँ से हम भगा देबो तोरा। अरे पेंसिया कनी चाय पी लेवा त की बता, पेंसिया पहिले कथी बुझाय ला तोरा? हो पेंसी दियो। हाँ। पाय पाय त कहलिया 5,000 के नोट आनि दै छिया। 5,000 के नोट? हाँ। रे भोरे भोरे और कोई नहीं बेवकूफ मिले बनवे के मिलो त हमरे लान बेवकूफ बनवे ला। ले आ जो 5,000 के नोट हो त लेने आता सीबो। सीधा हम लके आबि जाइ छी, अभिये तुरंते जेबे, तुरंते लके आबि जेबे। तू कहियो ने देखने होबा ना, देखो लेबा। अभी सिया तू, हम लके आबै छिया। जल्दी जो। सिया तू पहिले। सिया। जो लेने आ पाए। ए यार पैसा पैसा कहाँ खत्म दे भोरे भोरे दिमाग खराब कर छा। अरे अभी तक निकला तू पैसा ले, निकल यहाँ से, निकल निकल। फिर सीधा ना जाइ छियै। भैया ले अब पाए तो ना तखने सीबो, अब निकल। अखने हम पाए लके आबै छियै। जल्दी आ, जल्दी जो। 5,000 के नोट लके बा, 5,000 के। तो बाबू पैसा। ला पैसा 2 लाख छलो ना, 50,000 तू रख ले, 1.5 लाख हमरा दे दे। लौरा लाख ल न, खाता में पैसा बाहर नहीं रहा, चेक आर धरा दे, चला अपन।